बाबा तबाह भऽ गेल छी, खाँसी से परेशान छी। आ भऽ गेलै, दूटा रहि गेलै। तोरा कहै छै कि दुकान पर नहीं आबा त तू किया चल आबै छ? आय। दूगो रहि गेल छै। दू गो रहि गेल छै त अपने कर, उठा उठा तू। तोरा हेतौ? हाँ, होतै किया नहि? देह पर पड़ि जेतौ, आगि तागि लागि जेतौ। ए, झड़कि त पाइ जेतौ। जेतै, झड़कि जेतै त सिखबै त फेर आर ऐसे डरबै पक्के से झड़के से त फेर केना घर चलतै? आय, बेटी छै त की मतलब, तोरा हम बैठा के खिलेबो। चल, बेटा है त की भऽ बेटी गेल? चल। होना चाही। चल बैठ, आ नहीं त घर चल, तू खाना खा के दवाई खा हम ले। दवाई खा लै छी। हाँ, जा। कहै छै बुढ़वा के नहीं आबला तऽ बुढ़वा जे सुनबे नहीं करैत रहै छै। अभी तक हम कए गो खुरपी सब केनाहिते पीट लेली, लेकिन बुढ़वा जे छै से चल समीरा। आ चारो पांचो खुरपी के बना कऽ रख देबै। चल, पहले खुरपी के पेट लगावे के होतै, पीटे उटे के होतै। केकर केकर खुरपी सब छै, ई सब बना लै छै। आइ चल, एकटा खुरपी तैयारी भऽ गेलै। एकरा पानि भिंगा दै छै। अब बचि गेलै एकरा खाली बेट लगबऽ के। एकरो पीट लै छै, तब जबै देखे बुढ़वा बाबा खेलकै कि नहि खेलकै। उल्टे पकड़ा गेलै। एना रह। ओह, इहो जे छै ने फंसै छै कते, ओकरा नोट कसै के चल, दूटा तैयारी भऽ गेलै। पेट उठे के होतै। ए दैया, कनि ठोकि दिअ, अहाँ से भऽ जायत ने? हाँ काका, हम तो दुकान में सब कुछ जतेक देखै छु हसुआ खुरपी सब बनाबै छियै। बाबूजी कतऽ गेल अहाँके? बाबूजी के तबियत खराब है की। जा देखियौ, एहने बेटी तो होबाक चाही समाज में, देखियौ। हाँ काका, तऽ कहै छै लोग कि अपन काम करे में की लाज की। लिअ लिअ लिअ। चला, काका, ठोके के छै? हाँ। धारो बनवा के छै की? हाँ, हाँ। तऽ काका, पैसा लेकिन बेसी लगता। कते पाइ लेबै बाबू? एकरा ई ठोकाय के लेबो 20 रुपया आ एकरा 25 रुपया लेबो। अच्छा, ले ले। 45 रुपया। कऽ दी, कऽ दी। ठीक है काका, साँझ में ले जाइए की, अभी दू आदमी खुरपी दऽ गेलै तऽ ओकरो सबके बनाबी के है। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। ठीक छै काका, जा, साँझ में अइहे। भैया, लाल से तो धार करवाइए लेना। कनी दबिया के धार देखू तऽ। ए दबिया के धार? हाँ। अच्छा, ठीक है। हाँ। कहलन की की? एकर 100 टका लागत। हाँ हाँ, कते लागत? 100 टका, 100 टका। 100 टका, 100 टका कथी लाग लगतै? अहाँके मुँह देख लै छी, 100 टका कथी लगतै? जा, नहीं 100 टका देबे तऽ जा हियाँ से। 100 टका से एक रुपया कम नहीं लेबै। भैया, 100 रुपया लेते तो ना। ऐसे बढ़िया हम 10 गो हसुआ कूट लेब तऽ 100 टका कमा ए लेब, जा। एना आगे कथी ला फेंक देलियै? अहाँ कुटू ने एकरा, अहाँके एकर 70 टका देब अहाँके, 70 नहीं, टका। 100 टका से एक रुपया कम नहीं होत। मुँह देख लै छियै, 100 टका के मुँह होइ छै। हाँ, जा जा, तोरा सन सन बहुत आदमी के कूट का जाइ छै, कुटा का जाइ छै। देखे में हम सूट बूटा तहां 100 अरे टका ला घिच तू लै कहै छै। छी छौड़ी कूटे है, छौड़ी मोटरसाइकिल चलावे है, छौड़ी सब काम करे है, आ छौड़ी लोहारी के काम नहीं कर सके, ई कोनो बात भेलै? हे, कनी कूट दिअ ना। कहलिए ने 100 टका लगतो। अच्छा, छेनी कुटाय कते लेबै? छेनी कुटाय लगतो 50 टका। आ सरसी बनाय? है ओरी बैठा ना, बैठ जब तक बैठ जे पका देलक ओकरा दुकान में गेलिए त। अच्छा, सरसी बनाय कते लेबै? तोरा की बनावे के पहले बोल, आ 50 गो सामान नहीं फराई आब। हे, हमरा सब बनावे के दाम बोल तू। सब बनावे छै, एगो एहि के त पैसा जुड़बे नहीं करै छै, जे कहै छै 100 टका त कहै छै 70 टका, जा। हाँ, निकाल 100 रुपया, तोरा देले छलियो ना। देखे में लगै छै हीरो जैसन आ 100 टका में हिचकिचाइ छै। नहीं चले 100 रुपया। लागा 100 टका त कुटुआ। ए, दे 100 रुपया निकाल के। लफुआ छल, पैसा देखे में लगै है छै ना, पैसा इहा। कतऽ से दिया? आ पैसा छै है ये। बोर में 100 टका नहीं देले छलियो तोरा? हमरा ए, पैसा छै, अहाँ नहीं बाजू, अहाँ के दै छियै 100 टका, निकाल 100 त रुपया। लाबे ना। पैसा देने चला है ना, पैसा मांगे छै। बुझाइ छै एहन ओहन छौरी। अच्छा छोड़ ई सब बात के, ई हथौड़ी के कते लेब? हम कहली ना एगो कोनो काम करे के त बोलू, हथौड़ी तो रखू, हमर काम के सामान सब छै, लाउ। लिए अपन सामान लिए, बात करे छी। अहाँ के की काज से पिटावे के छै त पैसा देना त खाली करू। अहाँ जैसन जैसन आदमी रहत। अहाँ हमरा ई दबिया में धार कर दिया, हमरा कुछो नहीं चाहिए ई दबिया 100 में। टका लाबा तब करबा धार। पहले अहाँ धार करू तब पाइ देब हम। पहिले नहीं, वैसे नहीं होइ छै, पहिले एकटा लाबा। आयो की बुझाइ छै अहाँके, हैं? की कथी बुझाइ? लफुआ बुझाइ छै नहीं अहाँके? नहीं नहीं, बड़ नीक छै त पैसा निकाल ना। पाइ निकालू, पाइ जहन निकालू। देखे में लागै छै ना, जाहि में तऽ छै एकोटा रुपया नहीं, आबै छै हसुआ। ए, उल्टा पुल्टा बात नहीं बाजू, हमरा पास कर दै छी अहाँके ई। जब के अभी देखै छै सब सीधे पका सीधा दागि देबो। हमर दबिया में धार तेज कर दिया, हम चलि। नहीं कर देब, की करबै? पैसा तऽ करब। बोले धार तेज करू तब अहाँके पाइ देब। जादे चिल्ला ए! आगे सीधा मुँहे में खोचाइ देबो, बुझाइ छौ? बड छोरी रार हे रो, केना केना बात करे है। एक के हथौड़ा देबो ना कपार हाथ दुनू के फाड़ि देबो, नहीं तऽ पैसा लाबऽ। फेक कहाँ तो धार करबै छै, पैसा हइए नहीं। ई की कोन बात भेलै? ई ई कोन बात भेलै? कहाँ समझै छी? ना ना, ई कोन बात भेलै? दिया दियो मथी आइ बोले हम बाप के अत त कपार हाथ बात करे छी। जा भाग यहाँ। मुंह देख लिया, मुंह के। भाग ना दुकान मुंह से। देख लिया क्या थुथुर के तरह मुंह। आ तोर के छै, तोर डर नहीं होइ छौ? ले। हमरा कथी के जाबे? आ भाग हमरा दुकान से, भाग। तोरा ना ना, नहीं नहीं नहीं, धार तेज करू, नहीं धार तेज करू। भाग हमरा दुकान से। जा, नहीं धार तेज करू। भाग के भागली। नहीं धार तेज करू। पैसा है ने कहा दुना बैठ धार नहीं धार तेज करू रे पार्टनर, चल। ऐसे नहीं, हम 10 गो खुरपी।